कतरिया के ई लाठी तक ई कथी तक ई क्या लगे ये घंटा सा या भेट गेलै लोक। ना एक नहीं उठैया हमरा रे सर आप केला मुंह मुंह निकल छै सर चिकन कर मुंह चिकन मुंह स्माइल कर सर ये ना के स्माइल कर सर ही दांत लगा के स्माइल कर सर। बाबू कोइला मार देल के अर्जुन के खुशी त है लेकिन देखबै नहीं नहीं है। ए, खुश है लड़की तो पसंद हो ना फोटो देख ले आय तो सीधे हम फाइनल बात मारबाओ आ सीधे रिटर्न एबो घरे। अकेले? हाँ सर। ए सब तो देख लेगो सर कुल खानदान सर माँ माँ पितिया सर तो नाना ताना सब देख लगो आपके देखता। हाँ बाबू सब चीज देख रख के निमन से आइते पैसा उसा के कनी बुझ लेते। ए कथी हम पैसा ए दहेज दहेज कसबै ने कसबै की दहेज नहीं कसबै तो कथी ओहने करबै फिर हाँ करबै। तऽ एते कसिया जते पचे। सर तू हमरा जन्मे ने छे है सर तू सिखे हमरा सर घुट्टी पर देबा। देखी त केना करी जाहू बेर में हर हर खटखट। सर तोरा लड़की से मात्र मतलब रहा चाहिए सर दहेज के मतलब हमरा रहा चाहिए की करबे नहीं करबे हम वो तो डिसीजन देबे। हाँ, तो जा ना रे सर चप चप हाँ देख। लावे ना लाओ ना भाग के करे जा कटैया देखी त लाओ ना। ए, रुकू ना। ए, देख जाओ सर, ना। ई चक्कू तक्कू कैसा कर तू सर अब। हाँ हाँ निके ना से जैते चलि गेलै। वहाँ गेटे पर है। ये लड़की के नंबर मांगू नहीं ये। लड़की के तब भी से निकल के जा ना। बाबू हम सर अकेले देखना सर। बाबू बाबू कहलिए या ए रे बड़ा सुनथिन ना वो लड़की के नंबर ल लेतै। है ई सर करिकबा कल का है करिकबा नहीं नहीं अर्जुन केला कहै छै केहन बात कहै है उ केना बतियेतै हम बतियाएब कनि पुछबै कुछो कुछो आ देखऽ में तऽ सुंदरे है आ बोलियो विचार जब बुझि लेबै तब ने बियाह कऽ के लेबै। अच्छा ऐसे बात लऽ लेतै नंबर। है कोनो जरूरी नहीं बतियाए उतियाए के कोनो जरूरी नहीं एते तो बतिये है अभी न। उ केहन बात करी है दू बात बतिया लेबै तऽ की भऽ जेतै। ए सर के बेटी कोनो चेक चाक नहीं चाहिए अब सब बात फाइनल है वो तो। बाबू हम बतियेबै नहि तऽ ई हमरा नंबर जे दऽ देतै तऽ कनि आब देवरानी बनबे करतै तऽ बात करऽ में की जाइ है। मेल मिलाप के लागे। हाँ देखो तू मात्र बतियब हा उ सर करिकबा नहीं हाँ। नहीं सच हम मात्र बतियेबै नंबर मांगि के लाबि देतै। ठीक ठीक है ला ला जा घर पर यार। होते होते नंबर मांगि के लाबि देतै बुढ़वा तब ने कहि देतै अर्जुन मांगी है तऽ तऽ देबो ने करतै। ई गेलै कहलक लाइब देब। कहलकै लाबि देब लेकिन अहाँके बात केना बुझि जाइ हब ये से यही मंगै छी नंबर। बुझि गेलै या बुझि गेलै कतेक साख करिकबा मंगलक गा। अहाँके बाजे के ढंगो रख चाही ने। देखी अहाँ तऽ तऽ। जना दैत होबै तऽ नहि बुझि जेतै। हम कहलियै हम बतियाएब लाबि देत नंबर मांगि कऽ। ए, कहलकै लाबि देबै। हाँ लाबि देत तब बतियाएब 24 घंटा। तब भऽ गेलै। ए बाबा पानी पानी भऽ गेलै लाल से देखी हमरा माय के काम पड़ल हा। जाओ न ओने लोग के खुशी देख के जरित रही दिल। हम अइले इंतजार कर छी बाबू के। छोरा भूला कत्ता चलि जाइ है एकरा हम कत्ता खोजने फिरू ट्यूशन के बेर भऽ गेलै जा कत्ता जाइ छथिन बाबू। ए कत्ता जाइ छी नहीं जाइ छी सर के बेटी जेहने देह शरीर मोट हेतै ने सर बुद्धि तोरो मोट ह। केना ना बजै छथिन बाबू पहिने ओढ़ने देखलियै एकरा नहि ओहि दुआरे टोकि देलियै ए, ए, केना टोकबा? आय, चटिया दिया। नहीं बाबू कत जाइ छथिन ना। देख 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 दे फेर पूछ देलकै है सर के बेटी दिमाग नहीं है लोग चतरा पर कत्ता जाए नहीं जाए है टोका नहीं पर है। तऽ केना हो पूछबै बाबू। कतौ जाए है तऽ ई नहीं पूछऽ पर है कि कतऽ जाइ छियै एना कऽ पूछ कि बाजार जाइ छथिन बाबू ऐ खेत जाइ छथिन एना कऽ। ए हम सब नहीं बुझै छली बाबू लेकिन आइ बुझि गेली आब से नहीं कहबै से कतऽ जाइ छथिन बाबू। हाँ कथी कहबो बाबू बाजार जाइ छथिन। हाँ बुझला गेला ने। हाँ बाबू बुझि गेली जाउ। ठीक है जा अपना काम से। पीऊ ना समझी जी चाय पीऊ ना। ठीक है इतनी अच्छी बैठो बाबा, बैठो। बैठो बैठो। समझी जी फेरसँ एलियै हमर बेटीके देखै लए, कोनो दिक्कत है? नहि नहि, तेहन कोनो बात नहि। हमर सार के सार सब आयल रहे ने, सार सब दारू पी कऽ तते नेहंगरी बतियलकै, हमर दिमाग हुलबुला देलक। तब हम कनि अपना नजर से एक बेर देख लेब ने अपना पुतौआ के, हमर दिमाग बुझि लेतै, बस एतबे ला। होतै होतै समय। बउआ कनि खड़ा हुआ था, कनि बैठा था। कते नीक है, कते है मासूम एकदम। हे पसंद है, बैठाओ बुआ के। जो बेटी जो। आ दूसरा आइ हँ हँ, बजू ने। सीधे मांग चांग वाला बात करू आब। समधि, ओना तऽ देखबे करै छियै, अहाँ आबि कऽ बुझे गेल हेबै कते ढुआ कोड़ी हमरा लग हइ। धनिक मनिक ओते नहिए छियै, तऽ दहेज तऽ नहिए दिअ सकब। बुझियौ तऽ हम अपन बेटिएके दै छी दहेजके रूपमे। है है, ओना नहि होत, नहि होत ओना। ए नहि होतै तऽ समधिन कहथिन ने यौ, कते दिअ पड़तै, नहि दिअ पड़तै? ई बात है भेलै ने आब। है मान कऽ चलू, हम बेटा के पालने पोसने छी, पढ़ेले लिखेने छी है, खर्चा कैने छी। सब बेटा वाला ये चाहे कि कुछ कुछ मिले के चाही। हम देखियौ बेसी नहि फंसायब, हमरा अहाँ 3 लाख रुपया कैश दऽ दिअ आ हमरा बेटा के एगो हुर हुरुहा दऽ दिअ, बस। ये एगो गाड़ी आ 3 लाख रुपया। नहि समधि, गाड़ी तऽ दऽ देबनि, लेकिन की कहै छै, 3 लाखमे कम नहि होतै? देखू है, ई कम बेसी वाला बात नहि करू। हम सामान बेचै आयल छी आय से? नहि। कहू तऽ हम जब बेची आयल रहती बेटा के तऽ हम 50 लाख रुपया रखने छियै, 50 लाख। लेकिन हम नहि बेचब, नहि, हम नीक पुतहुआ खोजब आ तकरा से अपना बेटा के बियाह करब। हम वही खर्चा के लगी मात्र हम 3 लाख कसने छी, बेसी नहीं सोचू। हाँ। बुझि गेलियनि समधि, ई दुआर खर्च मांगे छथिन नहि? हाँ हाँ, आशीष आशीष रूप भऽ गेल। कोनो अहाँके हम दहेज नहि लेली। होतै होतै। हाँ। भऽ जेतै, जतऽसँ होतै नहि, हम उपाय करके अपन बेटीके बियाह करबै। डील फाइनल? हँ, फाइनल। हाँ, तऽ एकटा बात। हँ। हमरा बियाह से 4 दिन अगते हमरा पाइ चाही, पूरा कैश आ गाड़ियो। ए 4 दिन पहिले नहि? हाँ। होतै, दियैये कहै तऽ पहिले दऽ देबै तऽ कथी होतै? भार उतरि जायत अहाँके। होतै होतै। हेतै ने? हाँ। तऽ हम अखनी चलू। नाश्ता उस्ता कऽ लिअ ने समधि। एना कि हम बेचारा आदमी छुपा के आयल छली ई बात और करै छलै ने, सार सब हुल बुल हुल बुल करे है। अच्छा अच्छा। आय हमरा कोनो देब, हम अपना बेटिए जमाई के देब। हँ, देबै की। हे हमरा अखनी नीक लगैया, बुझली ने? होतै समधि। लिअ, जाउ। राम राम समझिनी। राम राम समधि। हे तऽ लिअ। 3 लाख नहि, बेटीके बियाह करैके है तऽ दिही पड़तै नहि? समझिनी। ना को उपाय। समझिनी, बैठ बैठ। हँ। कहलियै जब आब अपना आरके फाइनल डील भइए गेलै तऽ हमर पुतहु हुआ अपना बचिया से बातचीत करते कि फोन में वो नंबर दिया जाओ। ए से बात बातचीत करतै? जी जी। ए तऽ हमरा नहि था है समधि नंबर, बुआ के बजबै छी। बुआ गए। बुलाओ। येतै येतै। अइबे कही तो था देते। तू तू अपन नंबर धऽ दे समधि के मोबाइल। अइबे धऽ दह बुआ, टोपर वाला दीह। हाँ, धऽ देलियै। ऊपर के नंबर है। नाम कथी धऽ दे रह? दिल तोरिया लिख देलियै यऽ। दिल तोरिया। हाँ। कोनो बात नहीं, चार मुंह बनिया के अब मिलले दिल तोरिया। चलिए चल सब मिले, राम राम। या तऽ कप लऽ ले। आ रुपैआ के बात करै छलहुँ, कते रुपैआ मांगै छलहुँ? कथी कहियौ, 3 लाख रुपया मंगलकै यऽ आ एगो गाड़ी। गाड़ियोमे तऽ बुझाइ अढ़ाइ 2 लाख 3 लाख पड़ि नहि जेतै? 3 लाख रुपैआ आ ताहि पर से गाड़ी। दस उपाय करू पैसा गे। बेटी, तू टेंशन नहि कर, हम कतौ से उपाय कऽ लेबै। जो जो कप उठा जो। ए पढ़लो छियै तब तऽ यारो निमन बात पढ़ल छी, करिकबो के पढ़ा देबै आबि तऽ। कथी कहै छियै? बात करै छी। हे लू, अहाँके दुल्हा श्री बात करत। हाँ, दै छी। हेलो। कतऽ लऽ जाइ है मौगी जी को? हाँ। के दै है? नहि, आ देखलियै हम अहाँके। बड़ नीक लागै छै। हाँ बहिन, अच्छा ठीक छै। बाबूजी ले बहिन, कनी देर होल्ड में रह के। हाँ बाबू, खैतै? नहि खेबै हम। केकरा से बतियाइ छला? देखी तऽ, कहै तऽ छी हमर बहिन छलै तऽ कथी? हौ। केकरा से बतियातै? लड़का लड़की लग फोन लगा छला? नहि। ए कनिया, हमरा से झूठ बजबा तो तोर बाप खरे खरे मर जता। बात बजही बाबू, हमर बहिन छलै, नहि छलै कोइ, बुझलियै? हाँ। ठीक है, जते रह तो बाप झूठ बजबा वो तो टन दबा नहीं देता, टन दबा। मौगी जी का श्राप दैत रही, एकर श्राप लाइगो जाइ। बाबू, हमर बहिन के फोन नहि छलै, लौथ मोबाइल। के कर छले? लौथ ना कहै छियै, एकर पुतहुआ के नहि का कनिया। अरे साहब, तू के बती? हमर ओहि वाली कन्या से हम बतियाउ नहि तऽ कथी करू? सर, आइ फुकने हाउ, आइ सब भोटी से का देबो। अरे बाप, बतियेबो करी तऽ आगि फूक दै है। बियाह करा देबो, मला फेर करा देबो, सिर्फ दान करा देबो, तब सर दिन रात बते है। अखनी कोनो है कनिया, तोरा कथी कन चलिया, कथी करे चलिया? कहने छलै तऽ हम बतिया छल तऽ अपने छीन लेलकै, तऽ हमरा कथी कही? छीन लेलकै? तऽ कथी दोथ मोबाइल, हम बात कर। हम कहीं मोबाइल दोथ न। मोबाइल अखन जेबिया में छलै। एकरे जेबी में होते, जाथ न नी। कहिया है से हम बुझ गेलै। बोल कैसे? या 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 या। ना। हमरा जेब में छलै चलि। सर तर पहिरे मोबाइल तर पे। दोथ न, हमरा अर्जुन नहीं लेतै हे, जाओ ऐसा हमने के मोबाइल तो बतिया छै केकरो से, हमरा बुढ़वा से गारि सुना दी के। ए सर के बेटी, तोरा हाथ में मोबाइल दे, ओ छीने है तो तोरा तो छीनल नहीं होय ओकरा से। आब एना के पकड़ ले छै, एना के नहीं छीन सकते, जाओ। एकरा नहीं रह, नहीं रह, जा। जाइ छी, जाओ नहीं ये। सर के जा। तू कोई नहीं देने सर, सबका बस देखो। घर में जाई देखी है, ओया बजबै छलै काका, जाथु ना। के? काका बजबै छलै। काका काकी के हमरे से काम रहे। होल्डे में तखनी सब फोन बुढ़वा अइली। बोलू ना। फेरो बुढ़वा नहीं देखले, ये बुढ़वा के नजर नहीं पड़े अर्जुन, ये जाय देबे पहिले ओकरे ओइ टोला। हाँ, बोलू ना। दू बाबू ओहने खिसियाइत रहे, अहाँ केला सीरियस लऽ लेलियै? अब छोड़ू ना ओकर बात, खाना खैलियै? हाँ, हम खैलियै। अहाँ खैलियै कि नहि से कहू पहिने। दू हम की खाउ, हमरा तऽ बुझाइए कि बियाह के 4 दिन नहि, 4 साल बाकी है। ओते उगताई नहि पड़े है, खाउ पीउ ध्यानसँ। हाँ, आब रुकऽ तऽ पड़तै, कथी करबै? बोलू ना अहाँ। सर, ई केना साल 9 2011 भेलैए। ओ, सार बुझाइ फेर बतियाइ छलै। रुक, एकरी मतरिया के हम। हाँ, बोलू आइ। अहीं केला ते हकमऽ लगली, कथी भेल अहाँके? बाबू अबै छलै हमरे दिसन, देख लेते जे हम बतियाइ छी तऽ फेरो खिसियाए लगते। हमर बाबू बड्ड खिसिया है। हँ, ओ तऽ खिसिया तऽ हा तखन तो बात कर छली तऽ चलि आयल छल नहि? कहू ने, ओकर बाप खिसिया नहि, धराहो है, घरे में दौड़ गया आदमी के। बोले माई, कथी कहे अहाँके बाबू दिया, खिसिया है नहि, धरा है के उ? कथी? हमर बाबू धरा है? खिसिया है से हम बुझै छी, आ धरा है केला कही माय? हमर माँ एहि दुआरे कहे है कि आयल छल के घरे तऽ दहेजमे एकटा रुपैआ, 3 लाखसँ एकटा रुपैआ कम नहि केलक। हमरा मायके ढौआ नहि है के एकोटा नहि। नहि तुलियाइ है से कही न। तुलिएबे नहि करी के एते कर्जा यहाँ बुझले है। दू तोरी के, तऽ ओहि ला कैला अहाँ टेंशन लै छी? जेहे जुड़तै सेहे कहबै मायके दै ला। ए सेहा दैला गे माय? हाँ। कथी कही तोहर जमाई कि जहाँ जुड़तै सेहा दैला? से कहिया? हाँ। गलत गलत बात करै छी। हेलो, खुश रहो, खुश रहो मेहमान। कहलियै मेहमान, हम जतने देबै ओहि लए खिसियेतै नहि ने? अहाँ दियौ ने पहिने, बाद बाकी हम देख लेबै। माय, टेंशन नहि करो थी। अहाँ सनके आदमी होबक चाही मेहमान, अहाँ सनक जमाई सबके देबक चाही भगवान। बात कर ले। हाँ बोलू ने। देखी माय कते चिकन के बजे के अहीं के बाबू आयल रहे तऽ एना एना बजलक ढौआ दिया तऽ कमे नहि करे के एकोटा। बस यार काम ठीक नहीं हो छै, टटका टटकी के हाथ में ल लेत रहबै तब। बाबू सुनथिन ना तो फिल्म देखा जाइ छथिन। है है तो दिमाग नहीं है, है है। आब कथी भेलै? कखन सही तो- पुछलियै। चल चुप, तू हमरा सही पुछला है। कखन तो छाड़ा फिरे छी बाबू है, तो पेशाब करे छी बाबू है, तो फिल्म हम फिल्म देखे तोर मतार हमरा फिल्म देखे है, है। हम बच्चा छी चाहे छाड़ा छी हम। कते बजने बाबू, कते बजने है। इहे हमरा कथी कहलकै? नहीं। कतऽ जाहे से नहीं पूछे लागी तऽ हम पुछली, ओहि अगाड़ी फिल्म जोड़ि देली हम। अब तोरा हम कहै छियौ, तू हमरा पूछबे नहीं करा, कथू कथू नहीं पूछा तू हमरा। कैला? तोरा बाप के कर्जा खेने छिया हैं? क्या? का कोई पूछे नहीं ना, बुढ़िया गेले टोकबो केलकै आ। हे बाबू, ओहि काकी के अपन बकरी पर ध्यान है, लेकिन हमरा बकरी पठरू नहीं है तऽ केकरा पर ध्यान तो तोरा रहतै? हमरे पर ध्यान रखबा हैं? तोरा हम वही दिना कह वाला रहियो से जतरा पर लोग के टोका नहीं पड़े, लेकिन घुमा के कहले तोरा बुद्धि तो ओते हो नहीं, पकड़ला नहीं हमरा बात के हैं। केना पकड़िए बात के हम, केना पकड़िए? आ पकड़ला हमरा, तू टोकबे नहीं करबा कथी। ये दैया, एकरा से हमरा कोन दुश्मनी से नहीं टोकबी हम? बाबू केला एना बजै छथिन? हाँ दुश्मनिया दुश्मनिया, हटा हटा रास्ता से। जाय है? हाँ। तऽ ओना कतऽ जाइ छथिन कहि देत ना। मारब सार के बेटे माँ। केहन बुढ़बा है, केना कऽ के पूछै छी तऽ हमरे गलत बना दी। 46 47 48 49 मिस्टेक भऽ गेलै, एहिमे होतै। समझिए, एहिमे 1,50,000। 1,50,000 मात्र? हाँ। जवान पलटे छी ऐ, जवान पलटे छी, 3 लाख के बात भेल है। समझिए, अहाँ बात नहि बुझलियै यऽ। 1.5 लाख रुपया ने पा लेना है, ताहि खातिर हम 1.5 लाख दै छी ने। पा लेने है ते के पा लेते अपने मने है? समझिए, दोसर के पेतै? अहींके बेटा पा लेना है। हमर बेटा? हाँ। कैला देलियै ओकरा आय? अहाँ से हम बात केने छली ने, अहाँ हमरा दीदी, ओकरा कैला दऽ देलियै? राम राम। समझी लिअ ने, राखू ने। ओ तऽ आब अहाँ दुनूके बात है, अहाँ अपन खर्चिया लेब। एकटा बात समझिए। हाँ। सचो में छड़ा लऽ लेने है? हाँ समझी, रामो राम लऽ लेने है। से नया कुटमैता है, इसिर बिसिर करब तऽ हम बिसिर भऽ जायब अपने। समझी, केहन बात करै छियै? नया कर कुटमैताके केना ठकबै हम? नहि ठकै छी। ठीक है, 1.5 है? हाँ, 1.5 है। बाबूजी, नाश्ता नेने अबै छी हम। नहीं नहीं बौआ, कैला कष्ट करबा कैला? अब घर से खा के एबे के लिए तो थोड़ी ना पहुंच जात। लिया, सब राम राम। राम चलै राम। छी आब हेतै ने? लिया। अच्छू बस, अच्छू बस, बस। धरा है, धरा ना अपने है यार, धरा ना। कथी है? धरा। आशीर्वाद देलको या। धरा। लिया। हेतै। रख न, ओहो बुढ़बाके निकलि गेलौ, नहि तऽ एते कंजूस ओकरा निकलैत रहै छै। ले धऽ। ओ तऽ देखेबे कर। कहुना के बात मानि लेलकै ये समधी। डरो होइए, कहि तऽ देलियै, ओकर बेटाके देलियै ये ढौआ, आ कहूँ जे कहि देतै मेहमान नहि देना है। गे बेटी गे, सुन तऽ, कनि मेहमानके फोन लगा तऽ। बुझैत नहि छियै, कोइ हमरा जतरा भेटबो नहि दिया नहि तऽ सार ताहि दिन हमर जतरा खराब भइए जाइए। बाबू, हम अभी टोकवा निकलिए के केला हमरा बैठा देल के हाल हाल के। बुझैत रह, बुझैत रह, कैला पिटली आगा बुझ। तो कह दो ना, क्यों ने बुढ़वा टोकवा निकल छै तैयो पीटते है, टोके छै तैयो गार पर है। कथी करू आब हम? ये बोलू न, कैला बैठलियै बीच अंगना में हमरा? एहि लए बैठेलियै हाँ। कि कनिया कहै छलै हमर हाँ। कि हम तऽ लहंगा चुनरी किनबे करबै। हाँ, किनतै। आ अहूँ बोलू, शेरवानी पहनती। शेरवानी आ कोट में कथी हिस्से? कोट में कुछो नहीं, कोटो रहता है ए। आ शेरवानियो। ए ए, भेल दुनू चीज? हाँ। बाबू अयती तब ने जेबी बाजार, पैसा लाबऽ तऽ गेल है बाबू, तब ने कपड़ा उपड़ा किनौतै सबके। डेढ़ 1.5 लाख की केला 1.5 लाख के? देखी तऽ। की केला 1.5 लाख? है कोन 1.5 लाख हो? तू अपने मने मारे के ला लगला है। सर अपने मने मारे छियौ। आय लड़की वाला कहलक हँ कि तू आ ले लिया 1.5 लाख रुपया तू आ। अहीं अर्जुन, अहाँ कहिया 1.5 लाख रुपया लऽ एलियै या? ई सर हमरा से पहिले ही 1.5 लाख चूस लेने होता सर। देख देख हमरा अभी 1.5 लाख मात्र देलक। हे, हमरो नहि कहलियै आ चुपे चुप पैसा उड़ा लेलियै। है नहीं ले लिया कोनो हम 1.5 लाख 1 लाख कहै छियो तऽ सुना लियो। लिया तोर सार उ मम्मी जे रात कहि दे मम्मी मम्मी कहै छी सार उ मम्मी कर किया कहै छी सार 1.5 देले पर में हमार के हम गेदैया कहाँ अर्जुन के 1.5 लाख रुपया देने केहन बात बजी है क्या? नहीं देने हाय। नहीं। हर अभी देने हाय। ठीक है सर हमरा से अखिनते नए रिश्ता में झूठ हो देलक आ हमरा 1.5 देलक 3 में हम रिश्ता तोड़ देबै अखिनते। जाइ छी सार के। रुक न कैला तऽ धरफड़ाइ छा। रिश्ता नहीं रखबे हम। कैला? झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। ओ कुछो झूठ नहीं बजी। अब ओकरा 1.5 लाख रुपया नहीं जुड़ी है तऽ कतऽ से आनि के देतो तोरा? ए सर एहि के मतलब तू एक 1.5 लाख नहीं पाने छे। आय सर फोन पर छूट करबे ने छे। फोन पर। देख देख चार के हम नहीं छूट करबे। हे? नहीं छूट करबे। ना हमर जब बियाह करे लागी गेल रहे त एकर बेटो कहल कि बाबू छोड़ दो बड़ सुंदर है लड़की, त केना लेल कि माथा पर चढ़ के अपन बेटा देखो तो केना करी है ई। रे अर्जुन हर का सही हमर बाबू नहीं मानी है 3 के 3 लाख बस बात खत्म। हो तोरा नहीं मिलतो, नहीं मिलतो किसी भी हालत में नहीं मिलतो। नहीं मिलेगा? नहीं। हम बियाह नहीं करेंगे। रवा। नहीं करेंगे, नहीं करेंगे। तू बियाह करबह हौ करबे कि नहीं करबे से हम जाने छी कि ने? ये बापे करत बियाह। हाँ करबा त जल लिहा चाय। हम दहेज लेब, जेते देर दहेज लेब बात खत्म। ओते हमरा चाही त चाही। ए ओते चाही त चाही। हाँ चाही त चाही। ठीक है हम पुलिस के फोन करे छियै तोरा उहो 1.5 छिनबा दै छियो आ पुलिस में थुनबा दै छियो। थुनबा दियो पर दहेज के लोभी। नहीं, पुलिस के कैला फोन करे छलै चार चोट्टा पुलिस कैला एते घरे। पुलिस के आई लागी हम फोन करे छियै कि हमर बाबू 3 लाख रुपया दहेज लेलकिया। हाँ। 3 लाख वाला गाड़ी। हाँ। तहु में आरो कथी कथी वगैरह वगैरह। आई हो जे है झूठते से है ना देते हो जे है दैयो से है ला वही में खुश रह पड़तो। ठीक है ठीक है नहीं फोन नहीं लगा हम उतने में खुश छी। आधा फोन चल गेल हो। नहीं, काट काट काट। हमरा बियाह में रही इतना के मुंह बन ई त लौग ना यखनी यखनी के डर होई से। ए छोरा में कनिया उ समय रहे बेटी वाला रहे मजबूर कैस दिए चाप दिए मार दी दबा क लेकिन सारा बेटी भगले कापूर। कैला नहीं नीक बात अर्जुना कह देलकै त कापुत भ गेली कहाँ दुना। नहीं करू बियाह उहे करते 5 लाख लेते दहेज छोड़ दिया। कनिया एकटा बात तोरा कहिया। कथी? तू हमरा पक्ष में छा कि अर्जुनवा के पक्ष में छा उ बात हमरा समझ में नहीं आयल। हम केकरो पक्ष में नहीं छी, हम दहेज विरोधी छी। हमरा से दहेज से लेली तहिए से हमरा नफरत भगल दहेज से आ यहाँ से। हाँ। ए, सुना नहीं। एकटा बात सुन ला कनिया जब तू ओते टैलेंट भ सकै छ ना हाँ। त आब हमहू कहै छियो हम जेकर कथा कुतबेटा करबेबै हाँ। ओकरा में दहेज डिमांड नहीं करेगा। नहीं करेगा तो ठीक बात होगा। हाँ ई ना भेली बात लाबो उहो 1.5 लाख रुपया दे अभी। दे। ई धन जब चलि आयल है तो ओकरा वापसी नहीं पठा जो अरे? इधर खर्चा लगता आ दोसर के घर के धन आबऽ चाही। लाओ थोड़ा। खर्चा में काम रहते तू कहिया बिन बिन कर। अब अर्जुना के कोटो किना देते शेरवानियो किना। हाँ? कथी? एकटा कुछो एकटा किनी। लो अर्जुन बियाह नहीं करू दऽ दी नहीं करू। लाई राख सार जब हमरा फरमाइश से नहीं होते तो तू ही दूल्हा बन के चल जी। रे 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 कथी पर से होते होते? हाँ, होते ले। तो कपड़ा किना कखनी जेतै? हैं? सार वो से एते आदमी एक दूटा आ तकर बाद चलब। जो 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 तोरा के जिहा मनुष्य कर। अब हम अपन बुढ़वा वाला पाली रखबै दिमाग पे तो नहीं चलते सिस्टम सब सब चेंज भ गेलै देश के। सर हमर बेटा करिकवा सर अनकरे दुख बुझेला पैदा भेलै।